कहै छलियौ ना ताक कतऽ गेलौ आ ये काकी साँचो के यमराज छलैया यमराज जी छलखिन हँ हम छी निर्दोष हमरा तो सब फसैने छलै हँ आ के छलै हँ फसैने तकरा मुँह से उगल बाबा ला बजेलियै या ये काकी हाँ। ये गलती भऽ गेलै हमरा गोर लगै छियै देवता यमराज जी देखो ना हमरा पुतहुआ के बजेने या ना गोर लागै छै हमरा गोर लगै छै हमरा खाली जिंदगी दान दादू नहीं हाँ, जिंदगी दान ना जन्ना हमरा भेल ना करे छलै कन हम बड़ खराब छी गोर लगै छै बुझ नहि हमरा बड़ मन खराब होय कन के बरदान दऽ देब एकरा ते मिर्गी चढ़ा देबी काका काका हो भौजी हौ अथी बा भैया चलू यहाँ के 100 साल हम 100 साल है तो कथी करी आरती उतारे जाइए नहीं जे गोर लाग हौ तू सब नहीं जाने छौ भौजी यहाँ नहीं जाने छौ यम भगवान के लऽ के आयल हौ। ककरा यम भगवान के यमराज के हाँ बुढ़िया बुझाइ पागल भऽ गेलियै देखी त अपने के लिए मरे लागी आ भगवाने के बजे नहीं आली है अहाँ सबके मजाक लगे हम साचो कहै छी अपने मने गायब भऽ जाइ छलै अपने मने चलि अबै छलै यमराज आली है हमरा माई के मारा के लागी ना तोरा नहीं मारल को सब अभी से मजाक कर मूड खराब कर काका चलू ना चलू ना देखै छी चलू ना, कनी एक बार नाटक देखै छी। नाटक हाँ, आबऽ ना। चलू ना आगे ए, बुढ़िया के नाटक कते देखब अहाँ चलू हाय झूठा का ठिठिया छी अखनी हमर विपत पड़ल है वो समाधान करो बैठू काकी हुना नहि कहियौ ने हे हम भगवान गोर लगै छी सब दिना यहाँ इहे लए रहू बड़ सेवा संस्कार करब हे अब महाराज हमरा घरे चलू ना खा पी लेब कैला हमरा घरे एले भूखले छोड़ देबै खा कऽ जाय तखन तऽ विश्वास नहि होइ छलैया हम भगवान देखियौ ना वाह कोन नाच चली पागल भऽ गेलै माय चोरिया रे सुनबे कतऽ लायल हमरा तो यहाँ तऽ एक नंबर का ढहलेल छी अपन हुनर देखैयौ ना नहीं पतिया तऽ ई सब सबते हम अपन परिचय दैत रहियौ यौ अहाँ रुदल छी कि पागल छी यै से बात नहीं करू ना रुदल जे रही है तो स्टेज पर नचै है आ पागल जे रही है एहन भेष बना के गाँव में घूमै यमरा घोर अपराध देवता शांत हो ना नहीं पिता में झाड़ पड़ा दे ये तखन तऽ हमहूँ सब नहीं पतिया छलियै कहै छलियै हम राज होता जे अपना जान ला झाँकै है बुझली कि हमर माय पागल है अहूँ सब सनका बता के रुकना तोरा देखबै छै या देखली ना भाई गेलै गायब भऽ गेलै गई आगो हम कहै छी कतऽ गेलै उ बहरूपिया है जादू वाला जादू से गायब भऽ गेलै हेतै कतौ कतौ से सीख के आयल अरे ये के गो कहि दै छी बेसी नहीं हिरिंग बिरिंग करही अखन तऽ गोली गायब कऽ देता फटलाहा के आइ छलै पागल है हमरा नहि मारि सकै छी तोरा गोली गायब- गलती हमर नहीं है यमराज जी तोहर गलती हो देखली हे भाई कथी देखतै एहन एहन आदमी के सर्कस में हम तऽ सब दिन देखै छलियै पहिले ओ सर्कस में जादू नहीं करते हाँ ई तऽ बहुरुपिया है ए चुप यम छी हम छी यम ए तोरा विश्वास नहीं होइ छौ ना नहीं विश्वास होइ छौ नहीं तोरो नहीं विश्वास होइ छौ नहीं ओ बाबू गुदिया कथी भेल कथी भेल ए की भेलै बाबू ए कथी जमेने छ तू गलती हमरा छी गलती भऽ गेलै यमराज जी ओना नहीं हो तो गोर लगला सा है उठे जा जो उठे जा जो ए, उठ हाँ चिन्ह गेलही ना यमराज जी आप विश्वास भेलो विश्वास भेल हैं? विश्वास विश्वास गोर लगै छी आब अहाँ कहू जे हमर गलती है घर में तऽ हमरा जरे लेने चलू आ नहि तऽ समझा दियौ जे केकर गलती है घर में हमरा सब रे देखऽ चाही तोहर कोनो गलती नहीं हो कथी गलती एकर है ये अपने रहो गर्दन के ना कहने आ तो मारली ही घर वाली के तोरा घर वाली के ही नाम लगा देलकौ सबटा गलती एकर हो हे भगवान भगा झूठ नहीं बचिए ए हम झूठ बाजे छी चल तब तो ही चल हमरा संगे चल हमरे गलती हमरे गलती हम जानबूझ के ला कैली माई के फसावला के? नहीं ला सकल ए? जान बुझ के हमने मरबे हैं? You धसा के तोरा चलते अपने माँ मताई के बात कर ए के पैसा ही जा। हमरा वाले बचा लो बाबू ओ भगवान भगवान देखलियै चल गेलै हाँ देखलियै देख लिए अगर गलती नहीं रहे तब हमरा गौआ समाज सबके देखलेगा तो तोर मुही ये काकी आय ये। गबनर मुही आय ये सबसे बड़का त ई खराब आदमी लाभ बिजने हकन को हाँ यहाँ केना अपना सास के फंसवाला चाहलिए लक्ष्मी जी कहाँ के हमरा बेरी बेरी फंसा दैया बेरी बेरी बुढ़वा से थुरवा दैया कथी हम चूरा छी जे जखनी तखनी चोट लागऽ चाहिए हे आ ई सार खाली मत हे, हमरा कथी मारै छा तू कहै छलो ना बोलो हम अपना आँख से देखलियै हमरा की था ये ना अहाँ हमर सबसँ बड़का गलती तऽ अहाँ क्या कहियै हम जी के आबि कऽ उड़ा कऽ लऽ चल के तो जाय अहाँ हमर घर वाला छी अहाँ हमरा सुख दुख नहि बुझबै तऽ बुझतै के हन हम बुझबे आँय ई आइ दिन से हमरा से बिना पूछले कोनो चीज पर विश्वास नहि करू ये काकी ये ये यहाँ कते सच्चा भक्त छियै भगवान के बोला लेलिए नीचा हैं हम तऽ छलियै मसरुआ के डाँरे पकड़ि लेने जाही नहि दै छलियै हे एक दिन हमरा घर बजा दी त भोजन रहबै लगै ने कैला सुन जिंदा रह के हो तो सब दिन माई जोरे मिल के रह नहीं तो माई के कांटेक्ट डायरेक्ट यमराज से भ गेल अभी तो मन होतो बजा लेतो ना ये माफ के गल ए गोर सारा पहिले चाय बना के पियो चल यो मागे चल हमरा घर रहबा भाग जो चाय चल चाय बना ये आइले माय नमस्कार अहाँ सब वीडियो देखलियै यऽ अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका कऽ सपोर्ट करऽ पड़त केना कऽ जाहि चैनलपर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे हइ से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै कहानी सब लबै छियै नया नया मैसेज सब छोड़ै छियै ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनिआके या अपना बच्चाके सबके देखबै तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली देखियौ हमर परिवार आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कर देबै लाइक कर देबै कमेंट कर देबै सब्सक्राइब सेहो कर देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै सुनलियै ने यहाँ सब बस एते कऽ दियौ हमसब डेलीके डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब नमस्कार।